कामना है। और रिकॉर्डिंग की करथिन? रिकॉर्डिस्ट नहि छै एखन? अच्छा अच्छा अच्छा। ओना तऽ एआई सबके मोह महापाध्याय तऽ महान रिकॉर्डर भऽ गेलै। ओना हम इएह कहब जे अखन जे अश्लीलता चलि रहल छै मार्केट, सही बात छै। हम ही अहाँ नौजवान भऽ कऽ आइ अहाँके ई चीज मानऽ पड़त जे एकमात्र भजन गाबि कऽ हमरा अहाँ सब कलाकार बनौलियै। हम तऽ कोनो अश्लील गीत गाबि कऽ नहि एलियै हन मार्केटमे। मानलहुँ हमर 20 मिलियन व्यू नहि छै, लेकिन हमर जतबे श्रोता छथिन, हमरा बजबै छथिन इज्जतसँ, अहीं सब जेना बजबै छी। तऽ हम ई नहि कहब जे आ भाइ नॉनवेज नहि देबै। आब हम नहि गबै छियै नॉनवेज तऽ सब नहि गौतै, एहन कोनो बात नहि छै, सही बात। लेकिन हम चाहब जतऽ तक भऽ सकै, एहि दुआरे जे अहाँ जे गीत गेबै, हम जे गीत गेबै, ओ हमरो बहिन, माँ बहिन सुनथिन। तऽ ओहिपर ध्यान राखब जे हमर माय बहिन जे गीत सुनय, ओहने गीत हम गाबी। नॉनवेजमे कोनो जरूरी नहि छै सबटा अश्लीले गेबै तऽ लोकके नीक लगतै। एहि चीजके कने एहि दुआरे हम मैथिली के जे परंपरा के हमरा अहाँ से चलि एलै हन। मैथिलीएमे एकटा छै जे ओ परम्परा एखन तक स्थापित छै। हँ, जे जे करै छथि से करऽ दियौ, लेकिन नीक काम करबै तऽ लेटसँ जरूर आगू बढ़बै, लेकिन ओहिमे दम रहतै ओहि काजमे। हम ई चीजके एकटा राखब। एक बेर और कोनो गाना गुनगुना देबै अहाँके मुँहसँ तब और मजा आबि जेतै, माहौल बनि जेतै। जेनामे कहू ने, कोन गाना? कोनो अहीं वाला गाना सुनाउ ने। अहाँ तऽ बहुते सुनैत रहै छियै, अहाँके फेवरेट अहीँके गाना अहाँके मुँहसँ सुनै लए चाहै छी। श्यामा गजब शहर दरभंगा अहाँ विराजै छी। अच्छा, इहो तऽ दरभंगे जिलामे पड़ै छै। हँ। हम प्रोग्रामो पर गाबै छी, बल्कि अहाँके ई गीत यऽ। अच्छा। और बहुत खुशी के बात छै अहाँके गीत हे जते भी छै। श्यामा गजब शहर दरभंगा, जहिमे अहाँ बिराजना। हे मैया गजब शहर दरभंगा, जहिमे अहाँ बिराजना। हे मैया अहाँ बिराजना, भाईजी, अहाँ कैमरा लऽ कऽ श्यामा गजब शहर दरभंगा, जहिमे अहाँ बिराजना। Thank you so much. बस दिल खुश भऽ गेलै। धन्यवाद। और भी बातचीत हेतै तऽ अखन बस कनि अपनामे बातचीत कऽ लै छियै कि केना, ओहिके बाद फेर फाइनली मैं बता दूं, यहाँ पे अरविंद भाई जी आकर सबका दिल खुश कर दिया और उनका फाइन देखिए, फोटो खींचने के लिए देख सकते हो। सब कोई के टेर कऽ गेलियो, टेर कऽ के। सब लोग अभी फोटो खिंचा रहे हैं अरविंद भाई जी के साथ। उनको तो टाइम ही नहीं दे रहा नाश्ता वास्ता करने के लिए। फिलहाल मैं नाश्ता कर रहा हूँ, देखे छियो। यो हमरो आर के लियो नी हो। हाँ, फैन सब करने ले छी। एक बेर सब सब लोग एक बेर अरविंद भाई जी का नाम पर काटी लगबै के छै। रुकू, अरविंद भाई जी के कनि हाँ साइड दियो सब एक बेर। हमहूँ छै। राति भेलै यौ मुरारी। एक बेर अहाँ सब कनि अरविंद भाई जी के देखा दियो। हाँ। बहुत बहुत धन्यवाद सब गोटा के। और ये अरविंद भाई जी, अहाँ सब पूछल जाए कि अहाँ का फैन अहाँ सब फोटो खिंचा रहल, की महसूस भऽ रहल यऽ? हमरा लग शब्दे नहि बाजब। आ रहा देखे छियै। कहीं ना कहीं जे नहीं आबि पाबले, ओहि ओहि हुनका लिए की कहबै? हृदय मे छी। हम चाहबनि जे ओ एतै आबि कऽ और हमरा फोन कऽ देता, हम चलि आयब। कहीं ना कहीं सब लोग प्यार से भरपूर। और एक बार सब लोग मिलकर कहियो, अरविंद भाई जी की जय, अरविंद भाई जी की जय हो। और एक लास्ट टू लास्ट, अरविंद भाई जी की जय हो। बस अभी नाश्ता करने दीजिए और हमर हमर एकटा अछि जे अहाँ सब नौजवान एनाहिते हमरा प्यार मोहब्बत आशीर्वाद दैत रही आ हम अहाँ सब लए नीक नीक एनाहिते मैथिली मैथिली नीक। अहाँके तऽ एतऽ सब खैने। हाँ, ताहि ना। अहाँके पूरा मिथिलांचल मिथिलांचल खैले। अरे देखियो केना लऽ रहल छै फैन सब। कते दै छियै से कहू। बस बहुत ही ज्यादा यहाँ पे देख सकते हो, अच्छा होता है कि बुलाने पर आ जाता है अरविंद भाई जी। फोटो सेल्फी। तो गाइस देख सकते हो, कहीं ना कहीं मैं फोटो नहीं ले रहा हूँ और आप लोग के लिए वीडियो बना रहा हूँ, तो वीडियो देख रहा हूँ तो लाइक ठोको, शेयर करो। अरविंद भाई पहले ही फोटो ले चुके। यो कनी डुबाइयो ने यो फोटो लियो। और फिलहाल अभी हम लोग विद्या म्यूजिक रिकॉर्डिंग स्टूडियो का उद्घाटन है, वहाँ पे हम लोग पहुँचे हैं। अरविंद भाई जी भी वहाँ पे आए हुए हैं, साथ में धर्मवीर भैया भी आए हुए हैं। नमस्कार, जे आदमी देख रहल छी बराबर मिलते रहे। तो गाइस फाइनली बहुत ही मजा आ गया। मतलब अरविंद भाई जी आए हैं तो अभी बस इनको अलविदा बोलना पड़ेगा विद्या म्यूजिक की टाइम, बस घर जा रहा छथिन।